गोर लागै छी सब गोटाके। हम छी रिंकी, श्री मिथिला रिंकी रसोईमे फेरसँ अहाँ सबके एक बेर स्वागत करै छी। आओर जन्माष्टमी बहुत करीब आबि गेल अछि आओर एनामे हम केना भऽ सकै छलै कि हम अपन लड्डू गोपालके लेल नहि कोनो रेसिपी आनितहुँ, हुनकर भोग नहि बनैबतहुँ। भऽ सकै छलै? एना नहि ने भऽ सकै छलै। तऽ आइ हम अपन लड्डू गोपालके लेल भोगो बनेलहुँ हेँ। आओर भोग बनाबऽसँ पहिले हमरा अपन जे हमर लड्डू गोपाल छथिन ने, हुनकर हमरा हुनका ई गाना हमरा बहुत नीक लागैए, तऽ हमरा बहुत पसन्द अछि, तऽ दू लाइन तऽ हम गेबे गेबे करब ई गानाके छै ने। सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया, मेरा दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। हमरा ई गाना हुनकर बहुत बढ़िआँ, बहुत ही नीक लागैए। हमरा बुझाइए बहुत लोकके ई गाना नीक लागैए, तऽ हम केना नहि गबितहुँ? आ बताउ, केना नहि गबितहुँ? आओर एकदम पूरा माहौल अखन लड्डू गोपालके मतलब माहौलमे ढलि गेल अछि। हमहूँसभ बहुत एक्साइटेड छी। हमरा हम जन्माष्टमी बहुत एक्साइटेड रहै छी। हुनका जतेक हमरासँ भऽ पाबैए, हुनकामे हम हुनकर जन्मदिनमे कोनो कमी नहि राखै छी, जतेक हमरा मतलब भऽ पाबैए। तऽ ई भोगके, लड्डू गोपालके भोगके अहूँसभ बनाउ। ई भोग हुनकर एकदम मेन भोग अछि। तऽ चलू, हम अहाँ सबके सङ्गे हुनकर ई भोगके बनायब। बनायब अहूँसभ ने जरूर। ई भोग तऽ बनेबे करै छथिन सब लोग। आ हम आइ बनेलहुँ हँ हुनकर लेल धनियाके पंजीरी। तऽ ई भोग तऽ हुनकर एकदम मस्ट होइ छै। एना तऽ बहुत लड्डू, माखन, मिश्री तऽ ओ तऽ सब जानै छथिन। तऽ चलू, आइ हम धनियाके पंजीरीके भोग हुनकर लेल बनेलहुँ हँ। तऽ चलू, हम केना बनेलहुँ हँ बताबै छी। सबसँ पहिले हम की करबै, गैस ऑन कऽ कऽ एकटा पैन गर्म होल चढ़ा दै छियै गैसपर। आओर इम्हर हम की केने रहियै, एक दिन पहिले खड़ा धनियाके धो कऽ, चुनि कऽ आओर एकरा सुखा कऽ रखने रहियै, कियाकि हमरा प्रसादमे धो लै छी तऽ कनि फ्रेश भऽ जाइए धनिया। आओर एकरा हम एकदम लो फ्लेमपर भुनबै। देखू, एकदम एकदम लो फ्लेमपर भुनब, नहि तऽ बढ़िआँ नहि भुनायत तऽ नहि प्रसाद बढ़िआँ बनत। देखू, हमर आब धनिया भुना गेल अछि, कतेक बढ़िआँ खुशबू आबऽ लागल। आब हम एकरा की करबै, गैसके कनि कम कऽ दै छियै, एकरा एक प्लेटमे निकालि लै छियै। ऑफ नहि केलहुँ हँ गैस, हमरा तुरन्त फेर यूज करऽके अछि। फेर एहिपर हम मतलब पैन फेर डालि देलहुँ हँ। एहिमे आब हम की करबै, कनि घी डालबै। आओर घीके हम कनि फैला लै छियै। आओर ई हमर मतलब ड्राइ फ्रूट्स अछि, मखाना अछि, तऽ ई सबके हम की करबै, ई घीमे भुनबै। अहाँ जे जे मतलब ड्राइ फ्रूट्स डालऽ चाहै छी, ओसब अहाँ डालि सकै छी। हम इएह सब डाललहुँ हँ। आओर एकरा एकदम लो फ्लेमपर ई ड्राइ फ्रूट्स, मखानाके भुनबै, जब तक एहिमे से खुशबू नहि आबऽ लागत। देखू, कतेक बढ़िआँ ई भुना गेल अछि, बहुत बढ़िआँ। एकरा ठण्डा कऽ कऽ हम की करबै, एकटा प्लेटमे निकालिके एकरा मतलब दरदरा पीस लेबै, एकरो आओर धनियोके। आओर ई हम चिन्नी अछि हमर, एकरो हम पीस लेबै। आओर फिर की करबै, फिर कनि घी डालबै। ई हमर पूजा उजामे कोनो चीज बनाबै छी ने, तऽ इएह घीके हम यूज करै छी। एहि दुआरे हम एकरा अलगे राखै छी। आओर घीके कनि हम मेल्ट कऽ लै छियै। ई जे हम धनियाके भूजिकऽ पीसने रहौँ, ओकरा हम मतलब कि एहि घीमे डालि दै छी। आओर उम्हर छलए जे चिन्नीके हम पीसने रहौँ, एहिमे हम डालि दै छी आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ घीमे मिला लै छी धनियाके। ई तऽ भुना गेल अछि पहिलेसँ। आओर इएहमे हम की करबै, ओ जे हम ड्राइ फ्रूट्सके जे हम भुनने रहियै, ओकरो हम एहिमे डालि देबै। देखू, आगे पीस लेने छियै दरदरा कऽ कऽ, ज्यादा महीन नहि केलहुँ हेँ। आओर सबके ई सबके मिला कऽ मतलब कि भूनि कऽ एकरा हम की करबै, 10 मिनट गैस ऑफ कऽ देलहुँ। एकरा 10 मिनटके लेल हम ठण्डा होल राखि दै छी। देखू, हमर 10 मिनटके बाद ठण्डा भऽ गेल अछि। एहिमे हम की करबै, आब जे हम चीनी पीसने रहियै ओ मिला लेबै, जतेक अहाँ मीठ चाहै छी। हमर ओतऽ कनि भोग उग प्रसाद उरसाद सब कनि मीठगर पसन्द करै छथिन। आब देखू, ई बढ़िआँ जकाँसँ रेडी भऽ गेल है, मिल गेल है एकदम। एकदम बढ़िआँ जकाँसँ मिल गेल। आब हम एकरा डिश आउट कऽ कऽ अहाँके देखाबै छी। एहिमे हम की केलियै यऽ, ऊपरसँ ई जे मतलब चौकोनवला छोटकी मिश्री नहि आबै, कटिंग मिश्री जकरा बहुत लोक कहै छथिन, ओ डालि देलियै यऽ, किएकि कृष्णा जीके भोग अछि तऽ मिश्री के बिना केना भऽ सकैए। ओ मिला देलियै यऽ आओर हम अहाँके एकरा डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। देखू, कतेक बढ़िआँ बनि कऽ रेडी भऽ गेल हए हमर ई धनियाके पंजीरी भोग। बड़ नीक लागल। अहूँ सबके नीक लागल? नीक लागल ने? तऽ अहूँ सब फटाफट नजदीक आबि गेल जन्माष्टमी, बनाउ आओर अहाँ अपन अनुभव हमरा बताउ। हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू। धन्यवाद।